हे बाबू, हे बाबू, हे बाबू। हाँ। हमरा बचिया के बड़ जोर बन गेला, लगे चलो चलो। हाँ? बड़ा बचिया के बड़ जोर बन गेला, भऽ गेलै बाबू। की? बहुत तबियत खराब छै बाबू, कनि नेने चलो। कहाँ अछि बचिया? बचिया आबि छै यौ बाबू। कथी अछि? बड़ा जोर मन खराब छै यौ। रुकऽ, रुकऽ। पेट तऽ पेट दबै छै? की भऽ गेलै? पेट मे दर्द करै छै यौ। कतऽ हम नेने जेबै? कने डॉक्टर लग चला बाबू। अच्छा अच्छा, नेने आउ, नेने आबियौ, नेने आबियौ बाबा। गे बुची। देखियौ। गे दादा, गे बुची, गे दादा, कोई गाड़ी वाला के लिए चलता है। गे गे बुची, गे बेटा, राधा बाबू। बड कनै छै। अरे हमरा बेटा। चल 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 चल, जल्दी चलो, जल्दी चलो। ओ बाबू। कुछ भऽ जेतै। चल चल, जल्दी चलो, चल चल, जल्दी चलो, जल्दी चलो। अहूँ जेबै, अहूँ जेबै। कमानंद जी के लाज। अच्छा अच्छा, ठीक छै, नेने जाइ छै। आने जाउ, ने जाउ। बैठ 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 बैठ, जल्दी बैठ, बैठ बैठ, जल्दी बैठू, जल्दी जल्दी बैठू। हॉस्पिटल में भर्ती करा के बाबू सब। नहि, अहाँ बाबा चिंता नहि करू, हम छियै ने, हम जाइ छियै तऽ अहाँ कानू नहि। बाबा, बाबा, अहाँ नहि कानू। जा दिअ, जा दिअ बाबा। बाबा, अहाँ टेंशन नहि करू बाबा। बाबा, अहाँके बच्चाके किछु नहि हैत। हमरा जा दिअ, हमरा लऽ कऽ अहाँ अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे जल्दी डॉक्टर लगा चला बाबू। हमरा के बहुत पहन बना के देते ना बाबू। हम नहीं चाबी गाड़ी अरे तो गाड़ी बंद बाबू, कर दे। अरे बाबू, अरे बाबू। जाइ छै गाड़ी। खाली अरे गाड़ी। के देते एगो रोटी, एक लोटा पानि दे बाबू। बाबू, हम नहीं जेबै बाबू। दुनिया में के दे बाबू। हम नहीं जेबै, हम नहीं चाबी गाड़ी। अरे बाबू। बहिन चोद, आओर कुछो भऽ जेतै बहिन चोद। रास्ता बंद, हमरा भागा दे, भागा दे, भागा दे हमरा, भागा दे, भागा दे। बाबू, बाबू। अरे बाबू रे बाबू, अरे बाबू, ए बाबू, ए बाबू, बाबू, ओ बाबू, बाबू, लागे मारे लागे पे मरी गई। ओ बाबू रे, मैं जा रहा हूं बाबू, एक ही जा बेटा दे। ओ हमरा के एक रोटी पान देते, एक लोटा पान देते। ओ दुनिया में के ना दे। डॉक्टर लग। ओ जाएगा ये ओ ताबे जाएगा। अरे हमरा के ना हेतै यौ, आनर आदमी कतौ। हॉस्पिटल पहुँचा दी, अहाँ आबि जायब, ठीक छै? ओ बाबू, एक एक आया हो बाबू, पहुँचा दी, अहाँ जेबै। ओ बाबू हो। ठीक छै? हो एक लोटा, हाँ, एक लोटा पानि, हो एक डेढ़ लोटा पानि हो बाबू साहब। की भेल, की भेल, की भेल, की भेल, की भेल? अरे सुनू, पहुँचा दी ना। तो बड़ा तेज बोलल, हम की करियै? हमही नहि कहै छियै। बाबू। नहि जेबै, नहि जेबै। अच्छा, उतर उतर जाना, जेबै। कहाँ जो, कहाँ जो? भैया रहो। आय, पैसा ला, पैसा। आय। पैसा चल। ए बाबू, ए बाबू, ए बाबू। बाबू नहीं मारो, बाबू नहीं मारो, नहीं मारो। रुपया नहीं भेजे ते खातिर। मार न फेंको पैसा तू, मार तू ठीक कर, तू ठीक कर, तू सब ठीक करै छ हैं फोन कट कर आय। बाबू नहीं मारो ना। मार। या पकड़ मारेगा तू सब। नहीं मारो बाबू, सुनो। की की भेलै, की भेलै बोल, की भेलै बोल। बाबू लालच द्वारे नहीं चोरी करलकै। त कथी द्वार चोरी केलको हन? हमर बियाह करे खातिर। हमर बियाह नहीं होइ छलै ते हमर बाबू ई रास्ता अपनेलकै। जवान बेटी बियाह बाबू करे। सबके आगे हाथ देलकै, कोई भी एक रुपया नहीं दिलकै। पूरा। कथी भेलौ, कह ना तू। जवान बेटी बियाह करे के छै बे। हमरा जवान बेटी बियाह करे ला दहेज के खातिर बाबू। दहेज के खातिर करै छ? गाँव में को रुपया को नहीं छै के बाबू। अच्छा, नहि, अच्छा। सही बात, सही बात। सही बात छै गाय। हाँ। कते जगह पर बियाह लगलै। सब जगह दहेजे मांगे। दहेज के हमर खातिर बाबू हो। गरीब आदमी छै, दहेज कतऽ से ले? तीन गोटा में दहेज दहेज मांगे तो। हमरो दोस्त सबके बहिन एके रंग छै। ओ देखी, अपना कहियो सब ने आपजे दहेज जे छौ दोस्त, ओ देखी की कहि देलकौ हन। ओ दहेज आइ जे छौ समाज के देखी कतऽ खड़ा करि के आनि देलकन केल। कि जवान अहाँ नहि कानू, बेटी। अहाँ नहि कानू, अहाँ नहि कानू, अहाँ एक रत्ती नहि कानू, अहाँ एक रत्ती। बाबू, अहाँ नहि कानू, अहाँ नहि कानू, अहाँ नहि कानू, अहाँ सब नहि कानू। हम सब युवा छियै ने, करोड़ो रुपैआ हम सब युवा छियै ने। हमे चंदा मांगि के हम हम सब, अहाँ नहि कानू, रुकू अहाँ। बाबा, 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 अहाँ चुप, अहाँके गोर लगै छै, अहाँ चुप। हम सब छी ने यौ, हम युवा मिलै छी आ गाँवमे चंदा इकट्ठा करके अहाँके शादी करब। आ जे दहेज लेतै ने, आब नीतीश सरकार बुझै छै ने दहेज बंद कऽ देलकै हन, आ तकर बाद दहेज लेतै, चलू सार के ओकरा ऊपर केस कऽ देबै। बेटा वाला की बुझै छै अपने आपके बड काबिल की छियै? आँय, एते सुन्दर अहाँके बेटी यऽ तब दहेज लेतै? आँय, जवान आँय। चलू देखियौ ने, देखियौ, चलू देख लै ई छियै। ई आब कोन कतऽ कमेतै? सोचै वाला जवान बात छै। बेटी एकेटा बेटी यऽ। आइ के आइ रहना जी बउआ, आइ पैसा नहीं है दोस्त तो बड़ आइ के बना बहुत बहुत दोस्त, दोस्त जे कह, लेकिन दहेज जे छौ से समाज के बर्बाद करके राखि देलको हन। आइ देख ले की हाल छै। अपना सब मुहिम बनो कि दहेज के भारत से मिटा दही। सही बात। बुझि गेली ने दोस्त? आन्हर आदमी चाहे अच्छा बाबा, अहाँ बाबा, बाबा, अहाँ शांत रहो। बाबा, बाबा, अहाँ शांत रहू। अहूँ शांत रहू, अहूँ सब नहि कनै जाउ। अहाँके बेटी के- अहाँके बेटी अहाँ छोड़ू दोस्त। बेटी एना कर, दुनू आदमीके मोटरसाइकिल से घर छोड़ि दै छियै आओर आइ से जे छै से अपना सब मुहिम बनो कि दहेजके खत्म कऽ देबै। बुझि गेलै दोस्त? चलू, चलू। अहाँ ई वीडियोमे अहाँ देखलहुँ जे दहेज खातिर जे छै से यानी एगो बाप आओर बेटीके जे छै से केहन भूमिका निभाबऽ पड़लै। यानी दहेज खातिर जे छै से बाप जे छै से बेटी, बाप बेटी मिलके पॉकेटमारी केलकै, पॉकेटमारी केलकै हन, ओ बीच रोड पर केलकै हन। बुझियौ ई दहेज जे छै से की करि देलकै समाजके, दहेज बर्बाद करिके राखि देलकै हन। यदि सब आदमी एक दोसर से लड़का लड़की वाला दुनू आदमी मिल जेतै तऽ दहेज हेतै? ताहि दुआरे अहाँ सब दर्शक बिन्दु से, सब समाज से निवेदन करै छी से नहि कोइ दहेज लिअ आ नहि दहेज दियौ। आइ दहेज के जे छै से समाज से मिटा दियौ, हम सब आदमी से विनती करै छी।